आत्मा छी ना। अहाँ सबके अगर कनिको लाश धाक हैत, कनिको गरान हैत, ते एकर मरल लाश रहत, एकरा उठबै ला नहीं आयत। कतऽ गेलै? एना के जे कहली जे माटि फोड़ि दी है आ से एतबो काम नहि पार लगलै। कतऽ गेली गे महारानी के बेटी? कतऽ होतै पलंग तोड़नी, पलंग पर बैठल हेतै, सुतल हेतै। बाप के कहती रहे ने जे नौकरनी लऽ कऽ देतौ रहे, हँ, जे जाकऽ रहै छी सुतल पड़ल, एकोटा घर के काम करै छी। केकरा अंगना घर में एते जंगल झाड़ लागल हेतै? हँ, कल मुही सबेर सकाल तऽ हमरा बेटा के खा गेलै। आब चाहै छै जम भऽ कऽ जे छै जमजूत भऽ कऽ घर में रहै छै। माटिते फोड़ै छलियै तऽ भात गिल होइ छलै तऽ पसाबै छलियै। भात गिल होइ छलै? भात तोरा हम खेबो गे धोछिया तैने। तोरा तऽ ओते कहलियौ जे तू हमर बेटा चलि गेलै, तू चलि जो हमरा घर से, तऽ तू किया नहि हमर बात सुनै छै? खाली एतऽ एतऽ भात खाइ, भात खाइ लए, भात खाइ लए रहै छै खाली। भरि ढीर कऽ भरि भात खा कऽ आ पड़ल रहै छै। कहाँ पड़ल रहै छी? काजे करैत रहै छी, किछो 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 काज करैत रहै छै धोछिया के बेटी तैने। एकरा मुँह देखै छी तऽ असलो भूख प्यास हमरा चलि जाइए। एक तऽ हमर बेटा मरि गेल तहिया से हमरा किछु नहि घरमे, नहि बाहर नीक लगैया, नहि घरमे नीक लगैया, नहि कतहु जाइ छी तऽ नीक लागि रहल यऽ। आ तब जाके जे छै से कल मुहीके कहै छी चलि जाइ लए तऽ चलि ले चाहे। बापके किया नहि कहै छी फोन कऽ कऽ जे हमरा लऽ चलै लए? किया नहि चलि जाइ छी नैहरा? अहू घरके हँसा हेतै, हमरो बाप भाइके लोग हँसतै, कहतै जे विधवा भऽ गेलै तऽ भगा देलकै सास ससुर। कथी हँसतौ? ओतऽ हमरा माय बापके कहतै। बापके कहिहे जे दोसर बियाह कऽ देतौ। हमरा घर में कोनो बेटी तोरा की छौ? आइ हमर बेटा चलि गेलै, आइ हमर जे छै से कोइ गुजरलै, लेकिन तोरा तऽ 12 गो से मिलतौ। करबा के लेल तऽ 100 गो ओकरा से भेटतै, लेकिन नहि करऽ वाला के लेल जा मुँह पर तोड़ि कऽ राखि देबो, कल्ला के मसाला पीस देबो अखनी। दक्षिया के बेटी तै हम आबै छौ कल पर से हाथ पैर धो कऽ जल्दी सब साफ सुथरा जल्दी ढेला फोड़ आ भात तोरा हम खिबै छियौ। भीख मंगा के बेटी तही देखै छियै जा कऽ की भेलै नहि भेलै। सुनू सुनू, बड़ी चुप चुप जा रहल छी, देख लेलहुँ हम तैयो जा काम छलै तऽ वहाँ जाइ छी। की कहै लए चाहै छी? काम छलै, पैसा कहिया देबै? बिसरि गेलियै लेलियै से? एना तऽ नहि कोइ मांगे, सीधे पूछै छी पैसा कहिया देबै। तऽ की कहू से पहिले कहू, कते डेट फेल भऽ गेल, कते की भेल? घरे जाइ छी तहन ने जाइ छी तऽ की कहू? कहू जे 6 महीना तऽ भेल हन। भगवान पर चढ़ा देबै, बुझलियै? कथी चढ़ा देबै? भगवान पर चढ़ा देबै जे की कहबै जे अहीं बुझियौ एकर जे हमर जे लऽ कऽ हम एहन कहियो कहली कि नहि देब, नहि देब तब ने करबै। नहि नहि देब कऽ पड़ता रहल छी जे देब देब तऽ की कहू से कहू ने पहिले। पैसा होतै तहिया देब, 6 महीना तऽ भेल हन। बड़ खराब लगै ई बात तऽ दऽ दिअ लऽ कऽ, नहि कहब तऽ जतऽ हुए ततऽ से दिअ लऽ कऽ। पैसा होत तबिये देब, अहाँ कतबो छिलबै ने प्याज जकाँ तऽ नहि देब। अच्छा, हमरा घर में मन खराब है सबके, हमरा पाय अभी के अभी चाही, अहीं के मन खराब है तऽ हम की करू? अहाँ कहाँ से पैसा इंतजाम करू, इलाज करबाउ। अच्छा, हम इंतजाम करू, अहाँ हमर तहिया के रखने रहू, बुझलियै ना? अरे भाई नहीं है तब ना नहीं दै छी, बड बजै छी अहाँ। बाजब नहि, उल्टे बाजै छी हम। चलो जा जोर से उकाय जोर से लै कला में कोन जाना, दै कला में पूरा गामक लोग जाना यौ। क्या जनाबै छियै? ओतै जनाबै छियै। आ तो जनेबै तऽ नहि देब। नहि देबै से अहाँ के दिन छी, जाति पंचायती बटवाला सरपंच के बजा भोग नहि हैत, भोग भऽ जायत, भोग हो जाय, बड़का अथी पैसा वाली भऽ गेल। हम कहली तऽ पैसा देब 1-2 महीना में, तऽ अते किया बोलै छी? कहिया देब अहाँ यौ? आ 6 महीना से अते बजबै तऽ नहि देब, सीधा बात बुझियौ। जे हम चोर छी जे नहि बाजब? चोर छी तऽ हम चोर छी? हम कहलियै नहि जा, जहिया नहि दीदी तबे ना बोलती रहे। घर में से लऽ गेलै ने तऽ संतोष कऽ लेती जे भने 5000 रुपया हमर लऽ गेलै ना। तऽ कहै छै ने मुखिया सरपंच बोला, मुखिया सरपंच तब ये जा, बुझलियै ना? सबके बजा कऽ तहन अहाँके साइन करवा दै छी, केहन होइ छै से। ये ये की काकी, अहें के हम घर दिसन जाइ छली। की बात? कहली कि अहाँ जे घर में कऽ रहल छियै घिनौना काम, जे नीक कऽ रहल छियै। की बाजि रहल छै यौ? ई की बाजि रहल छियै? घिनौना काम कऽ रहल छै, कोनो कुकुरुम करि रहल छै जे हम कुकुरुम से बढ़ि के अहाँ कऽ रहल छियै। दिन राति जे पुतोहु के मारे पीटै छियै, जे नीक करै छियै। एक तऽ बेचारी के दिन खराब छलै जे घर वाला छोड़ि के चलि गेलै दुनिया से। आँय आइ ओकर दिन नीक रहितै तऽ घर वाला जिंदा रहितै नहि। दिन खराब छलै तऽ मरि गेलै। ओकरा तऽ हमर कोइ गुजरलै, हमर बेटा चलि गेलै, हमरा लेल दुनिया जे छै से जिंदगी अन्हार भऽ गेलै। एक बुढ़ापा के सहारा हमर बेटा चलि गेलै। अरे बेटा चलि गेलै, लेकिन अहाँके पति तऽ है ना, सोहाग तऽ है ना, लेकिन उ बेचारी के सोहाग उजरि गेलै, मांग उजरि गेलै। ओकरा की छै, 12 गो सैं भेट जेतै? कतऽ भेट जेतै? अगर 12 गो सैं करे वाली लड़की रहितै ने तऽ घर छोड़ि के उड़हरि गेल रहैत कहिया नहि। पहिले कहू, अगर ई घटना अहाँके घर में हैत रहे तब केना अहाँके बीतत रहे? अहाँके माय के चाहे अहाँके कथी बीती के ओकरा इज्जत बना के रखती की घर में? ओहने लड़की है जते मारि गारि खाई है, सुनै है, बर्दाश्त के। ओहन 2 नंबर लड़की रही तऽ भागि गेल रही। एक काम करू, ओते कहानी नहि हमरा सुना। अहाँ जे छै से लऽ के जाउ अपना घर, अहाँ अपने जे छै घरवाली बना के हम कता लऽ के जेबै, हम कता लऽ के जेबै? ज्यादा जे छै फटर फटर हमरा अहाँ के ओकरा बेटी बना के नहीं रख सकै छी। अहाँ त एकटा औरत छी, औरत के दर्द लबर लबर उधर के औरत के औरत अहाँ के जे पति मरि जात, मंगलसूत्र छिना जात, सिंदूर छिना जात, अहाँ की करबै? कहलो हमरा घर के अहाँ घटना कुछ नहीं बोल सकै छी। घटना नहीं करते, लबर लबर करै छै। ज्यादा गांव समाज में रहबै त बजबे करत, लोग ताना मारबे करत, दुसबे हंसबे करत। जे बजर खसुआ सा जे जे छै से धोछिया से बोलते तोरा जी पर के काटि लेबै। अहे के जी पकड़ के घींच ले। इस समाज से सबसे बड़का आहे बढ़िया आहे भगले की। हेलो। हां हेलो बाबू, गोर लगे छियो। खूब खुश रह बेटा। केहन छौ? ठीके छी हम, केहन रहब, तू ठीक छ? हां ठीक छी। और सास नीक छ तू? हां सब कोई नीक छै। एना किया बजै छ, आवाज किया एना छ? ना कन सर्दी भ गेलै कहा ने। कहलियै कि बेटा एगो बात कहिया। की कहे त केना दन बुझाइए हमरा। हां कहबो त देखा बेटा, तोरा अब जिंदगी में वह लिखल छल ह त ओ त भगवान के सबटा केलहा छै, लेकिन हम चाहै छी कि जे तू दोसर बियाह क ल, बुझल? बाबू ई की बजै छौ बेटा? हम तोरा एहि दशा में हम नहीं देखऽ चाहै छी। अपना कुल खानदान में भेल छै जे तू, हम जानै छी कि तू जुग जमाना के मुताबिक बात करै छ हमरा से, लेकिन अपना अपना घरानी में ककरो साथे एहन भेलै अगर फुआ के भेबे करलै ना, फूफा मर गेलखिन लेकिन दोसर बियाह कलकै, एना रहि गेलै कि नहीं रहि गेलै, हमरा कोनो तकलीफ नहीं छै। हम ई बात बुझै छी, बुझला ना? बाप रे बाप, भरि गांव के लोग हमरा रास्ता नहीं चलऽ दैया। हां कोई दिक्कत नहीं छै बाबू, ठीक छै राखै छी। गे धोछिया त इने ई केकरा से बात करै छलै? ठीक ठीक करै छी गे। अगर सब भरि गांव के जे तू बयान पसर ले हम जे सबटा हमरा जे छै से मौगी छोरी आ मनसा सब नहीं चलऽ दै छै, से किया रास्ता? कहां ककरो किछ कहली? नहीं ककरो कुछ कहली। हां किछो नहीं बाबू, हाल खबर बाप के हाल खबर हम तोरा हम लीबै छौ। धोछिया के बेटी, धोछिया के बेटी, धोछिया के बेटी, धोछिया के बेटी। हां कथि तोरा? आ बाप रे बाप रे, पहिले ई कहता हमर बेटा चल गेल, तू किया नहीं चल छै दुनिया से? मर जो चाहे हमरा घर से चल जो। धोछिया के बेटी, मौत त भगवान के हाथ में जी, कत चल जियो तू? कत चल जेबे, कत चल जेबे धोछिया के बेटी? तोरा एखन हम बाप से भेंट करै छु। हम गोर लगै छी। घंटी बाप जे छौ से सतपुरखा तोरा देखे ले। गोर लगै छी। दाइ गे दाइ, तेहन तोरा हम आई गंजन तेहन फजत करै छौ जे इतिहास में रहते, कोई एहन नहीं कहीं हेतै। धोछिया के बेटी तोरा टांग और बान्हि क आइ हम बकजनमा बान्हि हम तोरा छोड़ा दै छौ। की तोरा बुझाइ छौ गे? हां की तोरा बुझाइ छौ? हम गोर लगै छी ना, हमरा एते नै दाइ गे दाइ, ई कलमुही जे छै से हमरा बेटा के खा गेल आ तब जाके जे छै तोरा की होइ छौ? की तोरा होइ छौ? अरे बाप रे, मर जा जही तू हमरा घर से, हमरा घर से जही पहले बोल, जही पहले जही, जल्दी बता, जल्दी बता, नहीं तो आज तोरा। अरे बाप बता पहले, नहीं तो ई लाठी भाग देबो। धोछिया के बेटी के की सब कहली बाप के? किछु नहीं की सब कहली? किछु नहीं। घर के खिस्सा कहली? हां किछु नहीं कहली। भरि गांव तक तू जैसे से कहबे कैली, बापो के कहली के? किछु नहीं कहली। धोछिया के बेटी कल मुही एक बेर आवाज सुन फाड़ के सौंसे देह के चार साल देखै छियै खेत पर जौन गेल छलै। सुनो सुनो की गाँव समाज में की भऽ रहल छै से नहीं पता छन? से कहत पहिले खाली घुमते छथिन। हां कुछ कुछ तो सुनलियै ओकरा दिया कहै छियै। ककरा दिया? की कहै छै ओकर नाम जे छै उ? झुलनी के पुतोह छै। हां अरे हां उ ललिया नहीं छै ओकर पुतोह, बेटा तऽ मतलब खत्म भऽ गेलै देखलखिन। हां बेचारा केना बड़ा नीक लोक छलै, लेकिन नीक लोक छलै तऽ नीके लोक नहि रहै छै कि नहि? जकरा ला ऊपर जगह छै ओकरा ला नीचो जगह छै, जकरा नीचा जगह छै ओकरा ला ऊपरो नहि जगह छै, बुझलखिन? आ से जे ओकरा मारै पीटै है से की कहियन, एहन मार रास्ता देने जे लोक गुजरै छै आ ओकर कन्नाइ सुनि कऽ लोकके रहल नहि जाइ छै, तेना कऽ मारै छै। बेचारी के पहाड़ टूटि गेलै, वएह ना केना ओकर जीवन बीतते आ तेकरा जे मारपीट करे है, कते अत्याचार करे है, मारपीट करे छै। उ नी कुल खानदान के छै बेटी तहन न छै, से पहिले कहो। दोसर रहते त भाग गेल रहते, दोसर बियाह क लेने रहते, आ उ बेचारी अभी तक भैंस गाड़ के छै उ, से पहिले कहो ओकरा केना बेटी है, कुलीन बेटी है जे कि उ बर्दाश्त करते है अभी तक। वएह ना ठीके कहै छियै जे पहिले भाग जेते। देखथुन लेडीज के कदर लेडीज जानै छै, ई बुढ़िया त जानती है ना जे हमरा बेटा चलि गेल, बेटा के बदला में इएह बेटी छी, इएह बेटा छी, इएह हमरा सब छियै, ओकरे बना के रखती रहतिहे दुनू मिल कऽ रहतिहे घरक बात बाहर नहि जतिहे कतहु से पहिले कहू आ देखथुन जे ओ एहन अन्याय कऽ रहल छै तऽ ई समाजमे अन्याय नीक लगै छै आइ ओकरे देख कऽ आइ ककरा घरमे आगि लगै छै से केओ नहि जानै छै बुझलखिन आइ ओ करै छै काल्हि भने ई करथिन परसू भने हम करबै तऽ गाँव घरके संस्कारहीन होइ छै ने सब कुछ के से पहिले कहू बुझलियै नरको में बास नहि होते बुढ़िया के अगर ओते जुल्म कर रहल है नरक में बास नहि होते नरक में बास नहीं हेतै ओ बात छोड़त लेकिन एहि चीज के फैसला करथुन सब आदमी मिल कऽ जात ओकरा दूरा पर 10 आदमी आ कहथुन जे दोसर के पंचायती करै छै ओकर पंचायती नहि हेतन किया एहन गाँव से माने बीरबल भऽ गेल छै से कहत ने पहिले गाँव से बढ़ के समाज से बढ़ के होते बीरबल तब ने 10 गोरा जे पकड़थिन तऽ ओ अपने लूज हेतै कि नहि आ काल्हि भने मारि देतै मुखिया सरपंच हेतै तऽ सब गोरा जेल जेथिन के गोरा जेल सब फंसि जेतै नहीं नहीं पर कहत पहिले ए ए ललमुनिया काकी सुनो सुनो बड़ा तेज में इधर आओ ना कनी की कहै छै हम जाइ छी अपने खेत ए मतलब ई जे करै छै इधर घुमियो ना कनी की हमरा बात जे छै से सबके एक के सुनलो दू के सुनलो हमरा झड़क लगैया हम बुझै छी हमरो बात झड़क लगत की बोलू ने ए एना जे घर में ड्रामा करै छी पुतोह के मारै छी नीक लगे अहाँ के ए मैया के मैया यानी हमरा घर के कहानी खिस्सा सबटा अहाँ के पता आइयो बौआ हमरे ने पूरा गांव में पता नहर के ओइ पार हां हां सएह बुझियो केना पता से अहाँ के केना के कहै ले गेल ओइ गांव में पूरा के पता है एक तो विधवा भ गेल है ओहि पर मारै छियै से गलत न करै छियै अच्छा ई पहिले कहू हां जै माय के बेटा मर जेतै ओकरा कोखी लहर की हेतै केना ओकर जिंदगी हेतै की बात करतै केना ना अपना पुतोहुए के अपन बेटी बना के रखू बेटा बना के रखू हमर बेटा मर गेलै त पुतोह के लक हम पूजा करबै हां त की चाची ओकरा त हमरा घर चाची मार दिए भगा दिए हमरा घर से चले त ओकरा 12 गो सैं मिलतै अकेले रहबै त अकेले रहबै अकेले रहबै भगवान हमरा खाना पका के दे है सेवा करे है हर चीज आहा हा नहीं चाहिए ज्यादा हमदर्दी छै त अहीं उठा के ल जाओ अहीं के खाना बना के दे त अहाँ के my के अतर तेल ल के गतर पिछड़ा हम किया ल जेबै हम अपन शादी अपने करब कि वो की कहै छी अहाँ केना भौजी लग ओन्ने बात बाजू खबरदार हमरा घर के मेटर अहाँ एक बेर नहीं बोल सकै छी और बोललियै त बहुत खराब बात बात हमरा मुंह से हम ही नहीं पूरा गांव बज एना नहीं बुझबै ना त आबै छी गौवा के ल के देखाबै छी कोन सा गांव भेलै एहनो अन्याय होइ छै सुनू सुनू यौ की गीत गाबत जाइ छियै आ गाँव घर में एहन अन्याय होइ छै रहि कऽ की करै छियै से पहिले कहू खाली चौक चौराहा ताश खेलने फिरै छी गाँव घर के खबर राखब अरे गाँव घर के की खबर हम रखिए केकरा दिया कहै छी अहाँ झुनली दिया कहै ला चाहै छी हां पुतोह के एतेक मारै छै जे की कहू आ जे कहै छै तकरा संगे लड़ै छै हमरो भेटल रहे रास्ता में हम कहलियै त हमरा कहै कि तू ही बियाह क के ल जाही न देखियौ तू अपना घर ल जाही अनबै से पहिले कहू आ बताइयो बेचारी के घर वाला मरि गेलै तै के मतलब ओकरा दुनिया में कोई अधिकार नहीं रहे के अधिकार किया न रहतै त ओकरा अधिकार दिएबै तहन न अधिकार होतै 10 आदमी जइयो ओकरा दरवाजा पर हमरा बोरो भेट भेट भेल छलखिन हुनको कहलियै हन त कहलखिन ठीक छै जेबै सब गोरा जाओ आ कनिया के न्याय दियौ कनिया के जे मार मारै छै से की कहू आ कनिया हाथ पुत्र भ के कानैत रहै छै कहै छै घर से भाग बुझियौ ओहने इंसान बेटी है जे बर्दाश्त क के रहै है दोसर बेटी रहते त भाग रहते त बड में मारती के बुढ़िया भाग रहते के बुढ़िया जे या झुलनी ओकरा हाथ तोड़ देने रहते उहे ना कहै छी गांव समाज परिवार के इज्जत बुझियौ बचा के रखने हो बेटी इज्जत बुझियौ प्रतिष्ठित घर के छै तब न छै यौ से पहिले कहू दोसर रहते त दोसर बियाह करला तनतना जेते आ उ बेचारी एना करू चलू ना हमरा साथे ओकरा घरे हां त चलू ना जाओ जाओ किया के चलू हमरा साथे कोनो चीज हेतै त हेतै त नहीं करबै एकर न्याय चलू ओकरा बढ़िया नहीं त जे अथी करबे कर आ ऐसा गांव घर में अहूं घर में है त कुकरा घर आगि लगै छै से क्यों न जानै छै से कहू पहिले आ यहाँ घर हेतै परसू हमरा घर हेतै तहन त ई त सब एनाहिते न करतै उहे ना गांव समाज के लोक रहै है कथि चलू हमरा साथे चलू लेकिन त चलू हम जाइ छी चलू हमरा साथे चलू ना चलू ना जाइ छी हम बाप रे बौआ गई बाबू के बाबू ये के भेलो गई के बाल को के बाबू बात ना बाबू बाप रे बाप क्या कर गई सब गई के बाबू सब क्या केला क्या खेल को तोरा सब के के बाल को बाबू बात ना दाई के दाई आइ भेलै भीख मांगा हां कल मुही के बाप जे छै से आबि गेलै ई के कहला खोलै ले आ के लाश दास ने भैया आ हमरा छी के कसाई छी भीख मांगा एक हमरा नहि सकै छै जे कथी छी आ की सोचै छी हमरा बेटी हमरा अहाँ के बेटी त हमरा बेटा के खा गेल ई कल मुही डाकनी इनका बेटा के हमर बेटी खा गेलै हैं डाइन छ कि कथि छ तू कसाई छ हम डाइन है तोरा बेटा के हमर बेटी ज्यादा हमदर्दी नहीं देखा नहीं तो लक चल जाओ चुपचाप लक चल जाओ लक चल जाओ लाज नहीं होई छ हे हे औरत भागा तू औरत पर ते जुल्म कर जा मोर जे से बेटी के ओहिना रखतै आ लने जो उपाय नहीं है त भीख मांग के जे से अपन खेत रखते रहे भीख मांगा आ तोरा जब फोन करियो हाल चाल पूछलियो तू हमरा कहला किया ने कहला हमरा हम सोचलिए दुख सुख काट के घर में रह जेबै कते टेंशन एई घर में रहबा तू एई घर में नहीं एई घर में चुपचाप लक कछु बहुत खराब बात हो जा नहीं तो हमरा घर से लक चुपचाप चल जाओ अरे पुलिस के बोलबा ना तो सब परिवार भीतर चल जाबा बुझा ना सब परिवार भीतर चल जाबा सब टेंशन बात नहीं बुझे हल्ला छले से बात देखियो भागिए रहल है कहते छलो कि ना देखियो ए बुढ़िया जेल के चक्की ले रखले छ समझावत है तोरा बेटा के मार दल का सब के बोललक हम के बोलल हम बोले हम बोले हमरा से बेइज्जती के हम बोले किया बोललिए किया बोललिए घर में हो या किछो त हम जाइ छी कहेला वह दुआरे बोललिए किया बोललिए किया सब निहारत कर छी जरा में तोरा जगह नहीं भेटता अहाँ बेटी के बाबू छी एते दुख के बेटी के साथ त कहां छले एते दिन हम नहीं बुझै छलिए हां एकरा कहै छलिए गे बाबू की हाल चाल छौ साउस मानै छौ कि नहीं एको बेरी अपना परिवार के विरोध में हमरा नहीं कहला कहै छलिए त तारी हाथ इंसान छले तब ना कथि करै छलिए से कहते है एहि परिवार के संबंध में कते कते सोचल अपने आप को लक्ष्मी बुझे अपने बेटा के अपने बेटा खबरदार खबरदार ये कुकर्मी रहते त इहो सन सीना तान के रहते ने लेकिन सत पर है इंसान तें द्वारे एते कष्ट भ रहल है तोहर बेटा तोहर बेटा के ने मार रखो तू अपन बेटा के तू अपन बेटा के खेलियो खबरदार ये हमरा बोल सके एकर मतलब कहब कि अपना बेटी के लऽ जाओ जान ल ललिए एकरा नसीब में त नहीं लिखल छले नहीं ल अच्छा नहीं रखते ओकर घर में छै अपना घर से पर देबै डाइन है अपने डाइन है नते जे है से देखियो ना दोसर शादी ब्याह होते त कहला अब एकर दोसर बेटा रहते ना तैयो हम अपना बेटी के ठाम नहीं छोड़ सकलिए हां वएह जे छै से हमरा बेटा के ओकरा खा गेला ओकरा हमरा बेटा रहते त खा सकत अपने बात ने समझ लक्ष्मी अपने है यो डाक अरे अपने हरा शंख निये ल जाओ नौटी नहीं सके मुंह लगा सबटा हरा शंख नहीं काल मिलल रहे हमरा हमरो एकदम चढ़ भर के बोले खबरदार एक बेर बोल हम काल तोरा बजाओ नहीं त मुंह ले जाओ जाओ वहां ल जाओ बेटी के अगर जिंदगी देखे ला चाहे छै जिंदा देखे ला चाहे छै त ल जाओ बाबू मार देती जेते बर्दाश्त करे के नहीं के एहि ठाम के मुंह छोड़ा हम तोरा दुआरी पर चरखा कटबै सूत कटबै चरखा किया कटवा चरखा काट के तकर तोरा की भेला सब दिन रहले असगर त दू आदमी कता से सोहेतै से कहू पहिले कुल्ला खेलकै लेकिन तोरा नर्क में जगह नहीं भेटता तोरा नर्क में जगह नहीं सब देबो गांव समाज बाबू चल सब हमर बेटा त दुनिया से चले गेलै सब कुछ बांट देबो बाहर दल के बाहर अब रह तू तोरा दरवाजा पर आइ के बाजे पर से छोड़ के भाग गेल थूक फेके ला हां मुंह में खा तोरा मुंह पर थूक फेकिया तोरा मुंह पर थूक फेकिया लेकिन मुंह में नहीं जाओ आराम से झगड़ा लड़ाई नहीं करबा सब सबके जाओ आप तक कोई घर में मरे पर कोई समाज नहीं आती चलिए अहाँ सब समाज छी ना हां अहाँ सबके जगह कनिको लाश धाक हैत कनिको गरान हैत ते एकर मरल लाश रहते एकरा उठबै ला नहीं आयब एकरा उठबै ला नहीं आयब बेटा मर गेलै घर वाला ने ले घुर के परदेश से चलू अपना सब रात दाई गे दाई बाप रे बाप की हम करबै हमरा त चलि गेलै बेटा दुनिया हमर जिंदगी के की हेतै।